तिरहुत मिथिलाके सभ दर्शकके हम शुभ नारायण प्रणाम करै छी आ नव वर्ष 2024 अहाँ सबके ढेर सारा शुभकामना लऽ कऽ आबय तकर मंगल कामना करै छी, शुभकामना करै छी जे सब खुशहाल होइ। आ हे तिरहुत मिथिला पर हम सब परिवार बैस कऽ देखैवला शॉर्ट फिल्म सब बनबै छी। अहाँ सबसँ आग्रह जे एकरा देखू। हम कोनो एहन शॉर्ट फिल्म नहि बनबै छी जाहिसँ समाजमे कोनो गलत असर होइ, बल्कि समाजमे एकर नीक सकारात्मक प्रभाव पड़ै एहने वीडियो सब बनबै छी। हम अहाँ सबसँ आग्रह करब जे तिरहुत मिथिला देखू, तिरहुत मिथिलाके सब्सक्राइब करू, अपन विचार दिअ, अपन प्रतिक्रिया दिअ, ताकि अहाँ सबके लेल आओर हम नीकसँ नीक बेसीसँ बेसी काज कऽ सकी। एक बेर फेर नव वर्ष 2024के अशेष मंगल कामना अहाँ सबके। जय मिथिला, जय मैथिली।